ठीक छै। तऽ ओहि क्रममे एखन आइ जे हम चर्चा करय जा रहल छी, वास्तविकता ई अछि कि सैमसंगके फोंट लेल एकर विधि बहुत ज्यादा लम्बा अछि। तऽ ताहि दुआरे आइ अपने सब एकटा थर्ड पार्टी ऐपके एतय सहायता लेब। ठीक छै, जाहिके कारण कनिक झमेला कम हैत, हालाँकि तैयो किछु तऽ स्टेप बढ़ल रहबे करत, तथापि तऽ ओ चलू सबसँ पहिले प्ले स्टोर खोलि लै छी। आ प्ले स्टोरमे जा कऽ टाइप करियौ जेड फॉन्ट 3। आब ई जे देखा रहल अइ एकरा अपने सब की करू, इंस्टॉल कऽ लिअ। तऽ एतऽ हम इंस्टॉल पर क्लिक कऽ देलियै। आब ई डाउनलोड भऽ कऽ इंस्टॉल भऽ रहल छै। ठीक छै, आब ई इंस्टॉल भेनाइ शुरू भऽ गेल छै आओर ई आब कनी देरमे इंस्टॉल भऽ जेतै। चलू, जतेक होइ नहि छै ततेक देखै छियै, देखै छियै भऽ गेलै। आब ओपन पर क्लिक केलियै, एतऽ ग्रांट परमिशन दऽ दियौ एकरा सब किछु, जतेक परमिशन चाही एकरा, जतेक तरहके से सब परमिशन हिनका दऽ दै छियनि। ठीक छै, आब ऐप खुजि रहल अछि। आब एतऽ लोकल पर जाउ। आब डिस्क्रिप्शन मे एकटा लिंक देल अछि, ठीक अछि। ओहि लिंकसँ अहाँ सब की करू कि सबसँ पहिले मिथिला यूनि फॉन्ट डाउनलोड कऽ लिअ। ठीक अछि, आब ओ फॉन्ट डाउनलोड फोल्डरमे ऑटोमेटिकली आबि जायत, कियाकि लिंक पर क्लिक करबै तऽ ऑटोमेटिक डाउनलोड शुरू भऽ जायत आओर डाउनलोड फोल्डरमे ओ सीधा चलि जायत। तऽ आब ओ हम एते एज्यूम कऽ रहल छी जे अहाँ ओ फॉन्ट डाउनलोड कऽ लेने छी। आब एतऽ की करू, एतऽ जे एकटा फोल्डर जेना बनल अइ जाहिपर कैपिटल ए स्मॉल ए देखा रहल अइ तकरा पर क्लिक करियौ। आब एतऽ डाउनलोड फोल्डरमे जाइ छी आओर मिथिला यूनि फॉन्ट के खोजै छी। आब एतऽ देखियौ दू बेर कऽ लेने छलियै तैं दूटा देखा रहल अइ, ऊपरवला हम नहि करब, नीचाँवला जे बाद पहिले डाउनलोड केने छलहुँ ओरिजिनल तकरा क्लिक करै छियै। ओके, आब एतऽ ओकर एब्रिवेशन सेहो हमरा देखा रहल अछि। आब ऊपरमे जे ए अ लिखल अछि, ठीक छै, ए ताहि पर क्लिक करू। आब ओतऽ देखियौ एतऽसँ हम सैमसंग सेलेक्ट कऽ लेलियै। अगर अहाँके फोन कोनो आओर अछि तऽ अहाँ आओर सेलेक्ट कऽ सकै छी। अप्लाई पर क्लिक कऽ दियौ। एतऽ आब बहुत सारा ऑप्शन दऽ रहल छै, हम ऑटो मोड चुनि रहल छी। आब एतऽ ई बहुत रास स्टेप आब देखायत अपना सबके, बहुत सारा स्टेप देखा रहल अछि। तऽ बिल्कुल धैर्यसँ करब, कोनो जल्दबाजी नहि छै, आरामसँ वीडियोके देखू आओर आरामसँ करू। हम एतऽ सबसँ पहिल विकल्प पर क्लिक कऽ देलियै, इंस्टॉल सैमसंग सेंस क्लिक केलियै, ई इंस्टॉल भए रहल छै, भऽ गेलै। आब दोसर स्टेप पर हम क्लिक करबै। दोसर स्टेप पर क्लिक केलियै, एतऽसँ फॉन्ट के चेंज कऽ देबै सैमसंग सेंस मे। बैक करबै, वापस आबि गेलहुँ एहि पेज पर। तेसर ओहि पर क्लिक केलियै। आब देखू, अगर अहाँके फोन लॉगिन नहि अछि सैमसंग अकाउंटसँ तऽ एतऽ अहाँके शो करत जे लॉगिन नहि अछि, तऽ लॉगिन कऽ लिअ। एतऽ एकटा क्रिएट कऽ लिअ। एतऽ हम ज्यादा डिटेल यूजरके नहि देबऽ चाहै छी, ताहि दुआरे हम किछु एतऽ स्किप कऽ रहल छी। अहाँ एतऽ गूगलसँ एतऽ साइन इन कऽ लेब। भऽ सकैए जे अहाँसँ ओ टी पी वेरिफिकेशन या जीमेल वेरिफिकेशन सेहो माँगए, तऽ ओ दऽ देबै। एतऽ हम देख रहल छी अकाउंट बनि गेलै, एकरा एक्सेस दऽ दै छियै, नेक्स्ट कऽ दै छियै। फेर हम एक बीचमे स्किप कऽ रहल छी आओर हम देखा रहल छी जे अकाउंट हमर एतऽ बनि गेलै। ठीक छै, कियाकि ज्यादा यूजर डिटेल देनाइ उचित नहि छै। आब आगाँ चलै छी, ई स्टेप क्लियर भऽ गेल जे अपन सबके अकाउंट बनि गेल। आब चौथा स्टेप मे अपने सब जाइ छी। एडवर्टाइजमेंट एहिमे अबै छै, ओ अहाँके झेलऽ पड़त। चौथा स्टेप जे छै से छै बैकअप डाटाके। लेकिन एहिमे बैकअप सब चीजके नहि करऽ के छै, सिर्फ सेटिंगके करऽ के छै। Let's do it पर क्लिक केलियै, बैकअप डाटाके पेज खुजि रहल अइ, अपडेट करऽ लए कह रहल अइ, चलू अपडेट कऽ दै छियै। ठीक छै, अपडेटिंग भऽ रहल अछि। आब ई दोबारा एतऽ आबि गेलहुँ तऽ दोबारा क्लिक करै छी ओहि पर। तऽ दोबारा क्लिक केला पर देखै छी की देखबैया। Let's do it. देखा रहल अइ अपडेटिंग ऐप, एकर मतलब ऐप एखन अपडेटे भऽ रहल छै। तऽ आब हम एतऽ किछु स्किप कऽ रहल छी आ जहन अपडेट भऽ जेतै तहन क्लिक कऽ कऽ देखबै छी। तऽ आब देखियौ एतऽ हमरा देखा रहल अइ बैकअप डाटाके पेज हमर खुजि गेल। आब जेनाकि हम पहिने बतेने छलहुँ कि सब किछुके बैकअप नहि करबाक अछि, सिर्फ सेटिंगके बैकअप करबाक अछि। तऽ सेटिंगके ऑन राखि कऽ बाँकी सबके ऑफ कए देलियै। ठीक छै, आब एकरा बना लै छियै। बनि रहल अछि। आब ई भऽ गेल तऽ डन, डन कए दियौ एकरा। बैक आबि जाउ, दोबारासँ ऐप पर एलहुँ। अगिला स्टेप बता रहल अछि जे अनइंस्टॉल सैमसंग सेंस, तऽ जे सैमसंग सेंसके पहिले इंस्टॉल केने छलियै तकरा अनइंस्टॉल कऽ देलियै। आब नेक्स्ट मिथिला यूनिफॉन्ट इंस्टॉल करबै, इंस्टॉल पर क्लिक कऽ दियौ, इंस्टॉल। आब दोसर पर change font to default click करबै आ एतऽसँ फॉन्टके डिफॉल्ट पर क्लिक कऽ देबै। बैक आबि जाउ। आब तेसर स्टेप, तेसर स्टेपमे आब जे अपने सब बैकअप बनेने छलियै सेटिंगके, से बैकअपके आब रिस्टोर करबै। तऽ एहि पर क्लिक कऽ लियौ। टाइम देख लेब जे एखन के बैकअप नहि, कई बार पिछलो आबि जाइ छै। रिस्टोर पर क्लिक कऽ देबै। तऽ रिस्टोर पर क्लिक कऽ दै छियै। रिस्टोरिंग भऽ रहल अछि। इहो ज्यादा समय नहि लेतै, कियाकि सिर्फ सेटिंगे रिस्टोर करऽ के छै, पूरा फाइल तऽ छै नहि। तऽ चलू देखै छियै भऽ रहल अछि। ई भऽ गेल, डन पर क्लिक कऽ दियौ। लेटर पर क्लिक करू एतऽ। आब वापस ऐप पर आबि गेलहुँ। आब चेक करै छियै व्हाट्सएप पर जाकऽ। व्हाट्सएप पर गेलहुँ तऽ देखू आब हमरा मिथिलाक्षर एतऽ देखा रहल अछि। एकर मतलब हमर फोनमे आब मिथिलाक्षर सपोर्ट करय लागल। ठीक छै, तऽ आब ओतऽ जेना हम सैमसंग चुनने छलियै, अहाँ अपन दोसरो फोन चुनि सकै छी आओर बाँकी फोनमे सेहो एहि विधिसँ इंस्टॉल सेहो कऽ सकै छी। ई थर्ड पार्टी ऐप छै, एकर थ्रू अहाँ फोन आरामसँ इंस्टॉल कऽ सकै छी। स्टेप्सके ज्यादा झमेला कनिक तऽ रहै छै, लेकिन चलू कोनो बात नहि, एटलीस्ट सपोर्ट तऽ कऽ गेल। ठीक छै, जय जानकी।